गेट खुलले है। अगर घर के आदमी सब देखते तऽ हमरा की कहते? हैं मगी के हैं? तोरा लाज नहीं लागे हो? क्या हो गया? जब गर्मी देखे छी गेट खोल दे छी तऽ गर्मी एते तऽ गेट एना जे सुतबी गेट बंद कऽ देती ना, हैं? यहाँ गर्मी लग रहा था, इसलिए खोल दिया गेट। सो जाओ, सो जाओ। घर के आदमी सब देखते तऽ की कहते हैं? कुछ नहीं कहा, सो जाओ ना, मुझे सोने दो, बहुत नींद लग रहा है मुझे। अच्छा, नींद में तू जेना मन तेना सुति रह। मटकी कहीं के ठीक से सुत, बहुत देख ले। ओहो। मोगी हमरा परेशान कऽ के रखि देता है। क्या हो गया? एना आदमी सुते है, हाँ? देखै छी, देखै छी, सुतुए के कोई अथी कपड़ा तपड़ा सब इधर ना ठीक से रखे। अरे क्या मुर्गे, प्या प्या करते रहते हाँ? हो? क्या प्या प्या करते हो? तो जब देखे छी त गेट बंद ना कर देती है। पागल कहीं के। क्या हो गया? सो जाओ, सो ठीक से जाओ। नहीं सुत होयो? हाँ, सो जाओ ना, मुझे बहुत गर्मी लगा है। सब ठीक से। परेशान करके हमरा रख देते। हाँ। उठ, उठ के बैठ। बहुत देख लेले तोरा। गेट खोलि दै छै आब कनिको तोरा लाज लागे हो? आँय? घर के आदमी सब जैते, बाबुए सब, मम्मी सब जैते, कथी कहतौ? ना कपड़ा के जरूरत ना कुछो के, जेना मन तेना। गेट तऽ कम से कम बंद कऽ देती। गर्मी लग रहा था, इसलिए खुला रख दिया था। इतना गर्मी में कैसे सोऊंगी? पंखा उनका सब बंद है। हाँ, बुझ गेलियै, लाइट कटल है, पंखा बंद है, तऽ एना आदमी के कनि सटा देती। एक तऽ तोरा सुते के ढंग नहि हो कि जेना मन तेना सुति रहै छै कपड़ा। काय के लिए दिमाग खा रहे हो? सोने भी नहीं देते हो सुकून से। खुद तो सोते नहीं हो, मुझे भी सोने नहीं देते हो। हम नहि सुते छी। और नहीं तो क्या। तू जेना सुते छी, अगर कोई देखते तऽ की कहते? ज्यादा मर्तबा बोल रहे हो ना तो बाहर भेज दूंगी तुम्हें, ठीक है? अच्छा, हमरे घर, तू हमरे आदमी खा। तो क्या करती, मैं मजबूर हूँ। तऽ आदमी कनि ठीक से सुते, कपड़ा सब मजबूर- सरिया के सुते कि तो जेना कैसे मन तेना कपड़ा- सुतबी? हैं? कैसे कपड़ा उपड़ा सरिया के सुन, सरिया के तो देखै छौ सोती कपड़ा हूँ। सब साड़ी उतारले छलो हैं। तो तुम ही सेट देते। नहीं, मर्दावा सेठने के में काम क्या है। होता? मर्दावा के काम है, अपना अथिए नहीं उठाओ। हमको क्या ढंग होना चाहिए? इतना गर्मी में तो ना पंखा लेके आएगा, ना एसी लेके आएगा, ना कूलर लेके आएगा, कुछ तो लगाते ही नहीं है रूम में। पैसा फोड़े है ना तोरा, कूलर लगा दियो, एसी तो लगा काय के लिए कह रहे हो कि ऐसे ना सो खुलेआम? खुलेआम अगर सोने के लिए तुम ही मजबूर कम कर से रहे हो कम ना। गेट तो लगा देती। मम्मी सब आवे है, पप्पा सब आवे है। हाँ, हाँ? इतना गर्मी में हम गेट लगा के सोए? हाँ, इतना गर्मी चल रहा है और तोरा गर्मी तो में कहो कि से गेट लगा समझाना के ही सोए। मौगी बेकार हो। हाँ? लाइन कटल है तो हम कथ करिए? लाइन कटा हुआ है, लेट कटा हुआ है, लेट तुम्हें कटा हुआ दिख रहा है? हाँ, पागल समझ रखा है क्या मुझे? तो तुम्हें दिखाई नहीं दे रहा? लाइट वाइट सब कुछ है, लेकिन तो पंखा उनका कुछ लगा रहे हो? पंखा के तार है छूटल, समझ लिए? पंखा का तार छूटा है तो ठीक करो ना फिर। काहे के लिए ठीक नहीं हमरा करते? ठीक नहीं करे आवे। ठीक नहीं करना है तो ऐसे ही खुलेआम मैं सोऊंगी। जो करना है करो तुम। हम बहुत देख लिया मैं तुम्हारा हम पूरा नाटक। घर खोल के, पूरा खोल के, पूरा गली मोहल्ला को जगा के तब सोऊंगी, अगर दिमाग खराब करोगे तो। ऐसे मारत रहो छो गया तो कहै छी घर वाला हमरा मारे। काहे के लिए तुम हमर बात मारोगे नहीं मुझे? माने। काहे के लिए तुम मुझे मारोगे? माने तोरा इज्जत के कोई ख्याल नहीं, हाँ? इज्जत के कोई ख्याल नहीं। इज्जत का ख्याल रहता तो तुम्हें तो पंखा उंखा ना लगा देते। तो हाँ, बड़ा इतना है मिस्त्री इज्जत का हम- ख्याल करने के लिए। कभी कभी तो खुद का तो देखता नहीं है, घर कैसा सुते नहीं के है, मोगिया ढंग और आया कुछ मुझे नहीं। बताने के लिए, मुझे घर में समझाने के केना लिए। सुते छी ना सुते के अथी है जे तुम्हें सोने के ढंग है ना, तौर तरीका है कि नहीं है? अच्छा है, रहो तुम। अच्छा अच्छा बात कहै छै तो तोरा लागे अच्छा बात कह रहे हो। गुस्सा लगे हो। एक अगर पंखा कूलर ला के लगा देते हैं ना तो ऐसे खुलेआम सोना भी नहीं पड़ता मुझे। हाँ, तो लेबो मिस्त्री ठीक करा देबे, समझले? हाँ, तो जीजा मिस्त्री ठीक करा के लाना तो यहाँ गेट लगा के सोएंगे, नहीं तो ऐसे ही खुलेआम मैं सोऊंगी। ठीक है, मुझे सोने दो, मुझे इतना रात को परेशान मत करो। रात को परेशान कर तो गली मोहल्ला भी सुन के क्या कहेगा जो कि तोरा कैसे केना सो रहा है? सुते दो, सुत सुत। बहुत हाँ। मूड खराब कर जाए। देले हमरा। पागल बना के रखा पागल है। को- इतना रात को कोई जगाता है? इधर ठीक से नहीं सुतले तो मार देबो हम। खिसक के जो गिरेंगे हम इधर। बहुत देख लेले हम।